जय मिथिला, हम टिंकू झा एखन मिथिलाके दिल चनसैनपुरमे आयल छी। एतऽ देखैत हेबै तारकुलारिष्ट, देखियौ तारी देखक, तारी ढिपल छै तारी। और परिचय करबै छी। की यौ, की हाल? हाँ। जय मिथिला। जय मिथिला। की मजा आबै छै कट्टासँ? हाँ हाँ, खूब मजा आबै छै। अरे, ई पेटके ठंडा करऽ वाला चीज छै। हाँ। पीबै पीलासँ पेटके ठंडा रखैया। पेट ठंडा रखैया। हाँ। और एकर की फायदा, की नुकसान छै? नहि, फायदे छै एहिमे, नुकसानी नहि छै। फायदा छै। हाँ। पेट ठंडा रखैया। पेट ठंडा रखैया, लेटरिन सफा भेल। हाँ। इएह सब। सब पेट ठंडा भेल। हाँ। लेटरिन सफा भेल। सफा ई भेल। छै कथी के? ई तार के छै, तारी। तार के? हाँ। एक कटिया कते के छै? ई 50 रुपया के छै। हाँ। 50 रुपया के छै लीटर। 50 रुपया के लीटर। हाँ। एहिमे लीटर अबै छै। हाँ। देखियौ तारी। तारी। मिथिलामे तारी के सेहो एकटा पैघ महत्व छै। गरीब किसान, हाँ, मजदूर एकरा अगर सुबहके जखन उतारै छै तारके गाछसँ, तखन जँ लोक पीबै छै, ओ तऽ आर फायदा करै छै। आ ओ बेसी फायदा करै छै। ओ बेसी फायदा करै छै। हाँ। अहूँ सब तारी पीबऽवला छियै? केहन लगै छै? आयो, केहन लगै छै भाइ? अहूँ सब छियै? हाँ। की नाम भेल? मशक्कर वैद। केहन लगैया तारी? बहुत अच्छा तारी लगैया। भे गेलै, भे गेलै। भए गेलै। देखियौ, तारी मिथिलामे तारके तारी होइ छै।